चल प्रियंका, खेत में बथुआ के साग तोड़। चल। देखी गे पिंका, में कते साग है, अभी खेतो वाला नहीं। चल तोड़। हे गे हे, आबा दे हमरा खेत में साग तोड़बै छियै। रुक तू, आबा दे। साग किया तोड़ै छी? आय आबा दे, कल हमरा खेत में से लाज नहीं होय। आब मम्मी के जाइ छियै बजबै ला। अभी तोड़ा देने गया तो नहीं भेल और। नहीं नहीं, हम अपने खायब कल। प्लीज, तोड़ा देने गए। नहीं, हम जाइ छियै मम्मी पापा के बजेबै। निकाल जल्दी, हमरा खेत में साग किया तोड़ै छी? झोटा पकड़ के पटाई निकाल दे। हमरो खेत में अभी तो हम तो झटा पकड़ के पट्टा निकाल देब। गे, तू सब लड़ाई किया करै छी गे? कथी भेलो से एते लड़ाई करै छी? देख ना दीदी, साग तोड़ लेलका, गहूम और धान देल। नहीं गे दीदी, एक रत्ती साग तोड़ ले तैला भऽ जाइ छै। गहूम में साग तोड़े वाला है? एक रत्ती सागे तोड़ लेलियै तऽ की भऽ गेलै? साग तऽ खाय वाला है तऽ तोड़ लेलियै। एक रत्ती धंगाइए गेलै तऽ की भऽ गेलै? हां, तऽ कथी गंगे तऽ तब जलमवा करतै। तऽ जलमतै नहि। आइ गहूम जे धान नहि से नहि जलमतै। गहूम तऽ ठीके में धंगा लो, कनी सागे तोड़ लेलको तऽ की भऽ गेलो? तोरा दिए काल्हि होखू आ तू ओकरा में तोड़। हम अपना में एकरा नहि तोड़े देबै। हमहूँ किया तोरा देबो? हाँ, चल हम सब जाइ छी, तोरा में एहन साग में नहि तोड़। तोरो साग में थूक दऽ देबो। तोरो साग में थूक दऽ देबो। तीनू आदमी एनिया, एकटा बात कहै छियो। कथी कहै छी? या न, अपना आर तऽ एके गाँव में रहै छी, एके ठाम पढ़ै छी, एके ठाम रहै छी, तऽ फेरो तू सब एते लड़ाई किया करै छीही? से एक ठाम रहबी, मिलजुल के रहबी तऽ नीक रहतौ ने। गाँव वाला भी कथी सोचैत हेतौ तोरा आर बारे में, बुझी तऽ। तोड़ लेगा दीदी के, हमरा से गलती भऽ। ठीक है दीदी, हमरो से गलती भऽ गेलै। ठीक छै, चल कनि साग तोड़ै छी। ई छोटा सा वीडियो अहाँके नीक लागल तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, शेयर करू। धन्यवाद, बाय। बाय।